किया विवश आ बाध्य भ रहल अछि जनमत? संघीय आ प्रदेश संसद में प्रथम बेर प्रवेश पौने आ एखन सत्ता के स्वाद समेत चीख नहि पौने डॉक्टर सी के राउत नेतृत्व के जनमत पार्टी एक के बाद दोसर बाध्यकारी कदम अगाडि बढ़ाबऽ विवश भऽ रहल अछि। दावपेच के राजनीति होबऽवला संघ आ प्रदेश के संसद आ सरकार में भरखर अपन डेग रोपने जनमत पार्टी के संघ आ प्रदेश दुनू सरकार में घेराबंदी भऽ रहल अछि आ विवश बाध्य पारल जा रहल अछि। एकर किछु उदाहरण सब अछि। संघ सरकार में उद्योग वाणिज्य आ आपूर्ति आ नहि हैत तऽ कृषि मंत्रालय देव कहैत प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल जनमत पार्टीसँ समर्थन मात्रे नहि लेलनि, विश्वासके मत समेत पौलनि। मुदा तकरा बाद अंतिममे जाकऽ अप्रत्याशित रूपमे खानेपानी मंत्रालयमे जनमत पार्टीके फेक देल गेलाके बाद पार्टीसँ मंत्री बनल उपाध्यक्ष अब्दुल खां मंत्रालय नहि गेलनि। करीब 10 दिन धरि मंत्रालय नहि जायब अड़ान लेलाके बाद प्रधानमंत्री अपना आश्वासन देने प्रचारबाजी भेल आ बाध्य भऽ कऽ मंत्री बनल खान खानेपानी मंत्रालयमे जाकऽ कुर्सीमे बैसलनि आ चित्त बुझौलनि। ठीक ओहने भेल अछि मधेश सरकारमे सेहो जनमतसँ। पूस 29 गते जसपासँ मुख्यमंत्री बनल सरोज कुमार यादव संगे बिना विभागीय मंत्री के रूपमे 3 गोटे मंत्री शपथ लेने में 1 गोटे जनमतसँ शपथ ग्रहण केने छलनि। पार्टी के उपाध्यक्ष इंजीनियर बसंत कुशवाहा दलीय सहमति अनुसार अपना सामाजिक विकास मंत्रालय भेटबाक कहैत वही मंत्रालय के क्वार्टर में रह सेहो लगलनि। दल सब बीच जनमत पार्टी के सामाजिक विकास मंत्री देबाक मौखिक सहमति भेल चर्चा बाहर आयल आ मंत्री कुशवाहा के सामाजिक विकास मंत्री रहवला क्वार्टर में प्रवेश भेल संगे ओहि बात के थप पुष्टि कयलक सामाजिक संजाल आ भेंट के समेत मंत्री कुशवाहा के नीक मंत्रालय भेटल अछि कहैत बधाई तथा शुभकामना के लाइन लागि गेल। मुदा बृहस्पति दिन साँझ में फेरसँ अप्रत्याशित घटना भेल। प्रदेश प्रमुख के कार्यालय जारी केने मंत्री सबके कार्य विभाजन में जनमत पार्टी के उपाध्यक्ष इंजीनियर कुशवाहा के सामाजिक विकास मंत्रालय के बदला में भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्रालय के जिम्मेवारी देल गेला के बाद फेरसँ राजनीतिक चर्चा भेल। तकरा बाद आब की कयल जाय कहि कऽ ओहि विषय में पार्टी में चर्चा चलल, मुदा जनमत बाध्य आ विवश भऽ गेल। निर्वाचन आगू किसान आंदोलन चरकौने आ कृषि मंत्रालय के महत्व देला के कारण जनमत पार्टी ओ मंत्रालय के विरोध कर नहीं सकलक आ शुक्र दिन बाध्य आ विवश भऽ कऽ मंत्री कुशवाहा कृषि मंत्री के रूप में पदभार ग्रहण कर बाध्य भेल छथि। खासमा हाम्रो कृषि मन्त्रालय पनि हाम्रो माग हो र कृषि र सामाजिक विकास दुइटै थियो, त्यसमध्ये हामीले अहिले कृषि मन्त्रालय पाएका छौँ र सामाजिक विकासको लागि हाम्रो अहिले छलफल जारी नै छ। के तपाईँको योजनाहरू के छन् कृषि मन्त्रालय? कृषि मन्त्रालयमा हामीले विगत 1.5 वर्षदेखि किसान आन्दोलन नै गर्दै आएका छौँ। हाम्रो किसान आन्दोलनका मागहरू यो रहेको छ र यो मैले आज हाम्रो पदभारको दिन पनि मैले यहाँ बोकेरै आएको छु र हाम्रो कार्यक्रमहरू यसैको सेरोफेरोमा हुनेछ र खास गरी अहिले मल खादको जुन समस्या हो त्यसमा हामीले समाधान गर्ने को लागि हामी अगाडि कार्यक्रमहरू ल्याउँदैछौँ, ल्याउन पहल गर्नेछौँ र त्यसबाहेक किसान कार्ड चाहिँ हाम्रो प्रमुख एउटा काम हुनेछ र त्यो किसान कार्ड लागू गरेर जुन सीमा नाकामा जुन समस्या भइरहेको छ त्यो समस्यालाई समाधान गर्नतिर हाम्रो कार्यक्रमहरू रहनेछ। पदभार ग्रहण करैत काल मंत्री कुशवाहा एखन समेत सामाजिक विकास मंत्री अपने पार्टी पेबाक दावी करै छथि। मुख्यमंत्री जी एखन कृषि देने छथि, आब सामाजिक विकास देता से हमरा आशा अछि, ओ कहलखिन। यदि धोखा भेल तऽ धोखेबाजसँ केहन व्यवहार कयल जाय अपना सबके नीकसँ थाह रहल हुनक आक्रोश समेत छलनि। सुनी। खासमा हामी मुख्यमन्त्रीजीलाई समर्थन गर्नुभन्दा अगाडि हाम्रो 2 मन्त्रालयको सहमति नै भएको थियो। खासमा 3 मन्त्रालयको माग थियो, तर लास्टमा गएर 2 मन्त्रालयको सहमति नै भएको हो, जसअनुसार हामीले यो कृषि मन्त्रालय र सामाजिक विकास मन्त्रालय दिने उहाँहरूको सहमति नै हो र त्यो सहमति अनुसार पहिलो चरणमा 3 मन्त्रालयको मात्रै छिनोफानो भएकै हो। मुख्यमन्त्रीजीको निवासमै हाम्रो मिटिङ बसेर र सत्ता गठबन्धनका सबै सबै दलका नेताहरूको समक्षमा हाम्रो सहमति नै भएको हो सामाजिक विकासको लागि। तर उहाँले अचानक हाम्रो दोस्रो जुन मन्त्रालय दिनुपर्ने थियो त्यसमा उहाँले आफ्नै तरिकाले दिनुभयो, तर हामीलाई यो मन्त्रालय पनि चाहिएकै हो, त्यही भएर हामीले यो मन्त्रालयको काम सुरु गरेका छौँ र सामाजिक विकास मन्त्रालय पनि उहाँहरूले दिनुपर्छ, हाम्रो अडान नै हो र त्यो अनुसार हाम्रो उहाँहरूसँग छलफल जारी छ। उहाँहरूले दिनुपर्ने हुन्छ, नभए त विश्वासघात हुन्छ। त्यही हो, अब हामीले विश्वास गरेर उहाँले विश्वासका मत दिएका छौँ र उहाँहरूले गर्नु भएन भने विश्वासघात हो। अब विश्वासघात गर्नु भएपछि अब हाम्रो पार्टीले नै डिसिजन गर्छ के गर्ने। जानकार सभक अनुसार मधेश में जसपा अपन वोट बैंक के मुख्य बाधक जनमत पार्टी के बुझने अछि आ जसपा के कारण से संघ आ प्रदेश दुनू सरकार में जनमत के घेराव करबाक रणनीति अनुसार एहन भऽ रहल अछि। स्रोत के अनुसार संघीय सरकार में उपेंद्र यादव के दबाव में उप प्रधानमंत्री नहि पौला से जनमत पार्टीक राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राउत अपना से जूनियर के नीचा सरकार में नहि जेबाक कहैत सरकार में जाय से वंचित भेलनि आ मगने अनुसार के मंत्रालय समेत पाबि नहि सकलनि, मुदा तैयो बाध्य भऽ कऽ उहे मंत्रालय में पदभार ग्रहण करऽ पड़लनि। गत बुध दिन के मुख्यमंत्री के हावभाव आ अभिव्यक्ति समेत स्पष्ट करैत अछि जे जनमत के अप्रत्याशित रूप में कृषि मंत्रालय देबाक तैयारी पहिनहिते सँ रणनीतिक रूप सँ छल। कृपया मुख्यमंत्री के ई अभिव्यक्ति ध्यान से सुनी। प्रदेश प्रमुख जानुपर्छ काठमाडौँ, उहाँ भएको भएमा आदमी विस्तार गरिहाल्छ होइन। प्रदेश प्रमुख अब शपथ कहाँ लिने, प्रदेश प्रमुख कहाँ हुन्छ नि होइन, सहमति भइसकेको छ। म पहिले नै भनेको छु तपाईँहरूलाई, मेरो काम अगाडि हुन्छ पछाडि तल। अब एकैचोटि प्रदेश प्रमुख कहाँबाट प्रेस विज्ञप्ति जारी हुन्छ, कसले कुन मन्त्रालय पायो। आज अब 10 मिनटपछि त्यहाँ गइहाल्छ 3जना मन्त्रीको विभाग। झन आओर मधेश में त सरकार के नेतृत्व जसपा कर रहल अछि। मधेश में जनमत से एहन व्यवहार होनाइ स्वाभाविक बात अछि, राजनीतिक जानकार सब बतबैत छथि। एहिसँ जीत का मात्रे नहि हारि के समेत राजनीति करल जा सकैए आ नेता बनल जा सकैए बात जसपा अध्यक्ष उपेंद्र यादव सिद्ध करऽ चाहि रहल अनुमान बहुत गोटे के अछि। शुक्र दिने भौतिक पूर्वाधार विकास मंत्री के जिम्मेवारी पौने एमाले मधेश प्रदेश के संसदीय दलक नेता समेत रहल मंत्री सरोज कुमार यादव समेत पदभार ग्रहण केने छथि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम।